जय मिथिला। अपने समस्त गार्जियन लोकनिके प्रणाम करै छी। हमरा लोकनि नेता नहि छी, हमरा लोकनि एहि धरतीके, एहि मिथिलाके, माँ जानकीके बेटा छी, माँ जानकीके भाय छी, जे अपना मिथिलाके दुर्दशा देखि कऽ, अपना मैथिलीके दुर्दशा देखि कऽ गामे गामे जे छै से बौआ रहल छी, अपन काज छोड़ि कऽ, अपन रुपैआ लगा कऽ, अपन तेल जरा कऽ, आ लोकके मात्र एतबे समझा रहल छियनि जे एहि देशमे आ एहि राज्यमे अपना क्षेत्रके, अपना इलाकाके, अपना मिथिलाके कतेक दुर्दशा भऽ रहल अइ। जँ बिहारमे गङ्गाके ओहि कात जे बिन मैथिली बाजयवला जिला छै, ओहिमे सालमे अगर 100 किलोमीटर हाईवे बनैए तऽ अपना सबके मात्र 40 किलोमीटर बनैए। आब अहाँ सोचियौ, जँ ओहिठाम 100 इसकुल खुलैए एक सालमे तऽ अपना सब ओहिठाम 35 टा खुलैए। जँ ओहिठाम 70 हॉस्पिटल बनैए बिहारमे तऽ उत्तर बिहारमे, जकरा हम अहाँ मिथिला कहै छियै, ओतऽ 20 टा बनैए। ओतऽ अगर 200 आङ्गनबाड़ी खुलैए तऽ अपना सबके उत्तर बिहारमे 50 टा, 70 टा, 80 टा खुलैए। ई जे बिहारमे हमरा अहाँके उपेक्षा भऽ रहल अइ, हमरा अहाँके विकासके रोकऽ जा रहल अइ, हमरा अहाँके मजदूरके जोन बना देने अइ, हमरा अहाँके बन बोनिहार बना देने अइ, हमरा अहाँके डिपेंडेंट कऽ देने, सब पर निर्भर कऽ देने अइ जे बारिश हेतै तखने खेती हेतै न, एहिठाम नहरके व्यवस्था नहि, पानिके व्यवस्था नहि, सिंचाइके व्यवस्था नहि, ई जे कऽ देने, एहि सब एहि सबके समझाबऽके लेल, एहि सब दुर्व्यवहार आ दुर्दशाके समझाबऽके लेल हमसब गामे गामे घुमि रहल छी। अहाँ सबके विवेक पर निर्भर करैए जे की अहाँ सब एहि बिहारेमे रहऽ चाहै छी आ कि अहाँ सबके लगैए जे मिथिला राज्य बनक चाही, कि अहाँ सबके लगैए जे मिथिला राज्य बनि जेतै तऽ स्थिति बदलि जेतै, से अहाँ सबके कहऽ लए आ समझाबऽ लए हमसब गामे गामे बौआ रहल छी। 100 तरहके षड्यंत्र होइ छै चाचा। लोक कहै छै जे मिथिला जे छै से मिथिला मैथिली ब्राह्मणके बपौती छै। लोक कहै छै जे मिथिला मैथिली खाली बाभन करैए। अहाँ सबके एकटा उदाहरण कऽ दै कहि दै छी। बिहारमे हम अहाँ एखन मधुबनी जिलामे छी। मधुबनी जिलामे 10टा विधानसभा क्षेत्र छै, 10टा विधायक मधुबनीमे बनै छै। ओहि 10 विधानसभा क्षेत्रमे बेनीपट्टी एकटा एहन विधानसभा क्षेत्र छै जे ब्राह्मण बहुल क्षेत्र छै। जँ मिथिला मैथिली आ मिथिला राज आन्दोलन ब्राह्मणेके आन्दोलन रहितै तऽ ओसब जे छै से अहाँके की कहै छै, ब्राह्मण कमसँ कम बेनीपट्टी सीटपर तऽ ओ विधायक भऽ जैतै। नहि छै। लोक अहाँके इहो कहि सकैए जे मिथिला राज आन्दोलन दरभंगे मधुबनीके आन्दोलन छै। जँ दरभंगे मधुबनीके आन्दोलन रहितै तऽ कमसँ कम दरभंगामे तऽ एकटा विधायक रहितै, मधुबनीमे तऽ एकटा विधायक रहै छै। किया नहि छै? ई षड्यंत्र छै, ई मात्र छल छै, ई जे छै से कुचक्र छै। एहि सबके बहकावामे हमरा अहाँके नहि आबऽके। मिथिला मैथिली आन्दोलन हमरा अहाँके सबके, हम अहाँ एखन जे भाषा बजै छियै से हमरा अहाँके भाषा अइ ने। शास्त्रो कहै छै जे माँ, माय, मातृभूमि जाहिपर अहाँ पहिल पैर दै छियै आ मातृभाषा जे अहाँ भाषा बजै छियै, ओकर तीनूके दर्जा एक छै। ओकरा तीनू पर अगर कोनो विपत्ति अबै छै तऽ हमरा अहाँके बाजक चाही। जहिना हम अहाँ छोटसँ लऽ कऽ बूढ़ तक हमरा मायके केओ गरिया तऽ हमरा अहाँके बर्दाश्त नहि होइए, तहिना जँ एहि मातृभूमिके, हमरा जमीनके कोइ, हमरा जमीनके प्रति कोइ षड्यंत्र रचत, कुचक्र करत, एतऽके दुर्दशा कहतै तऽ हमरा सबके आवाज उठबऽ पड़तै। तहिना अगर हमरा सबके भाषाके खिलाफ अगर कोइ षड्यंत्र करतै तऽ हमरा सबके आवाज उठबऽ पड़तै। जोर विरोध हेबाक चाही। जतबे ममता अपना माय लेल, ततबे ममता हमरा अहाँके अपना जन्मभूमि लेल आ अपना मातृभाषा लेल राखऽ पड़तै। हमसब इएह बात समझाबऽ लेल गामे गामे घुमि रहल छियै, टोले टोले घुमि रहल छियै, हर जाति, हर जाति, हर धर्म, हर समुदायके लोकके बीचमे जा रहल छियै आ लोकसँ पूछि रहल छियै। हमरा सब जे जानै छियै, हमसब जे पढ़ने छियै से हमसब समझा रहल छी आ अहाँ सबके की लगैया से अहाँ सबसँ पूछि रहल छी। जी जी जी, आब जी, आब हम अहाँ सबसँ जानऽ चाहबै जे अहाँ सबके की लगैया। अहाँके शुभ नाम की अइ? निर्धन महतो। निर्धन महतो जी। की लगैया अहाँके, मिथिला राज्य बनक चाही कि नहि? बनक चाही, उचित बनबक चाही, कोनो हाल में बनबक चाही। बनबाक चाही। बनबक चाही। जँ मानि लिअ मिथिला राज्य के मुद्दा पर केओ गोटा आगामी चुनाव में अहाँ सबके बीच अबै छथि, चाहे ओ विधानसभाके होय, लोकसभाके होय, आ कहैत जे भैया चचा हमसब मिथिला राज्यके मुद्दा लेल, अपना भाषाके, अपना क्षेत्रके विकासके लड़ाइ लड़ऽ लेल अहाँ सबके बीचमे एलहुँ हेँ, हमरा सबके वोट दिअ, तऽ की आन सब दलके त्यागि कऽ जाति वर्ण समुदाय सबसँ उठि कऽ हुनका सबके अहाँ सब मदति करबै? करबे करबै, बिल्कुल निश्चय करबै। बहुत बहुत धन्यवाद। अहाँके चचा शुभ नाम? चुनचुन महतो। चुनचुन महतो, अहाँके की लगैया मिथिला राज्य बनक चाही? बनक चाही, एकदम बनबा चाही। बहुत बहुत धन्यवाद। भाई साहब अहाँके शुभ नाम? कन्हैया महतो। कन्हैया महतो। भाई कन्हैया महतो जी, अहाँके की लगैया मिथिला राज्य बनक चाही? पूरा 16 आना बनबाक चाही। समर्थन रहतै अहाँ सभक? पूरा फुल समर्थन। भाई साहब अहाँके शुभ नाम? शंभू महतो। शंभू महतो जी, अहाँके की लगैया मिथिला राज्य बनक चाही? मिथिला राज्य तऽ बनबे कर चाही, पूरा बिल्कुल विश्वास है बनत। समर्थन रहतै अहाँ सब? हाँ, एकदम सही रहतै। चाचा अहाँके शुभ नाम? पलटू महतो। पलटू महतो जी, अहाँके की लगैया मिथिला राज्य बनक चाही? जरूर बनबाक चाही। अहाँ सभक सहयोग समर्थन रहतै? जरूर रहतै सहयोग। बहुत बहुत धन्यवाद। चाचा अहाँ गार्जियन छियै, अहाँके की विचार? एक नंबर बात हेबाक चाही ई देश मिथिला, हाँ चाही, सएह ने? एकदम। ठीक, बहुत बहुत धन्यवाद। चाचा एबै, अबियौ ने, अबियौ ने। की नाम है अहाँके? राजकुमार महतो। अहाँके की लगैया मिथिला राज्य बनक हाँ, चाही? हाँ, बनक चाही एकदम। निश्चित ने? निश्चित। सहयोग समर्थन रहतै? हाँ हाँ ठीक छै, रहतै। चाचा हम करी दू शब्द हिनकासँ विशेष लेबऽ चाहब। अहाँ हमरा सब गोटासँ एहिठाम ज्यादातर जे लोक छी तिनका सबसँ पैघ छी, हमरा सबसँ बेसी बसंत देखने छियै। अहाँके समयमे कुसियारक खेती सब होइत रहै, रोजगार सबके की साधन रहै? किसान वही लगत जी जीव है। हाँ। रौदी जे एखन जे रौदी छै से जै मिल धसा देलकै आ कुसियार उपटि गेलै, तैं एहिठामका जनता मरमर करैया, बुझलियै? नहि तऽ जँ आइ मिल नहि धसा देलैतै तऽ एहिठामका जनता एहन नहि रहितै। 2-4 कट्ठा खेत रहितै तऽ 25-50 हजार साल के कमा लैत। कमा ली से तऽ बात तेहन धन्धा केलकै जे बात देखू जे चाटि चूटि कऽ सबटाके सब बेच बिकिन कऽ भेज कऽ जे जएह आगाँ बढ़ै छै सएह हँसोति कऽ खा लै छै। तेँ हमसब कहै छियै जे हमसब आब नहि रहबो बिहारमे, हमरा सबके अपन हिस्सा दऽ दे। रैयाम से हम देख कऽ तऽ गुम पड़ि गेलहुँ, मारि कोठली मछली कतऽ जे छै। हाँ अबियौ चचा। मिथिला अहाँके शुभ नाम की छै? सुधीर झा। सुधीर झा, अहाँके की लगैया मिथिला राज्य बनक चाही? बहुत बढ़िया, जब बनतै नहि तहन चलतै केना? सहयोग समर्थन रहतै? बहुत। कियो गोटा जो आगा आगा आबऽ वाला चुनाव में अगर एता मिथिला राज्य के मुद्दा पर विधानसभा की लोकसभा लड़ता तऽ वोट देबै? समर्थक देबै। जय मिथिला, जय जय मिथिला, जय जय मिथिला। एकेटा बात सोचियौ, एहि बुजुर्ग सबके देखियौ, एकर सबके भविष्य हरियाणा पंजाब में जाकर नहीं बीतक चाही, दिल्ली बम्बई कलकत्ता के फैक्ट्री चलबऽ में नहीं बीतक चाही। मिथिला के विकास के लेल बुजुर्ग सबके जीवन लागक चाही। आ ओहि बुजुर्ग सबके देख कऽ अहाँ विचार करियौ। जे केओ देखै छियै लाइक करू और शेयर करू।